प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहले देखबाक लेल। कनिया ये कनिया, हां कथि कहै चाहिए? हमर कनिया चांद सन देखेला भगवान सन। कनिया आबिते आबिते गीत गाबिते आबै छै तेना। सुन न, बैठू न पहला बैसू। ए हां कहू, पंखा लगान कने। पंखा लगेबै? हां, बहुते दूर चल छै ना यौ, बहुते दूर से। एक बात को अहाँ कहलिए जाय छै ओना घर काम करे ला, तुरंते घुर के चलि जा। अना सुनू न, कहै छी ओना जाइत हमरा मोने न लागले, बुझलियै? अहाँ लेखा चीज न आनल छी। पहले पंखा आनू न, न पहले आनू न पंखा। हमरो मन नहीं लागे छले, की करबे, आनि दै छी रुकू। बाप रे बाप, तोरी को कनिया बड़ा खुश नजर आबै छै। साड़ी देखते मन त गद गद भए जेतै। बाप रे बाप, कनिया बड़ गर्मी लागल छै। हमरा नहीं लागल छै, हरदम कहते कि हमरा पंखे छै पंखे। हैया लिअ पंखा आनि के राखि दै छी। एतऽ राखि देब? राखि देलियै, ओहिमे लाइन दियौ न। बोर्ड तऽ एतऽ से आब चुमतै कि नहि चुमतै? ऊपर में लगो, ऊपर में उ खराब छै, ऊपर में लगबऽ पड़तै। हां, अब नीचो से चुमतै कि नहि चुमतै? घर में तो सब कुछ खराबे क्या कर रखने रहे छै, कोई कोनो चीज नहीं क्या रखने रहे छै। खिसियेबो करै छै तऽ जना लगै छै कते माया करै छै हमरा। हे यौ, कहाँ चलैया? दाम तऽ सिस्ता न। अरे कोन दाम सिखा देबै तहन देबै? हमरे दाम पड़तै तऽ दाम न, हम आनि के लगा देलहुँ तऽ अहाँ दाबैये टा लेबै। ए बकलेल भी ओतऽ स्विच देलही तू से ओतौ दिअ पड़तै? अपने से दए दियौ ने तऽ की भए गेलै? आप देखिए तऽ। हाँ, अरे बाप रे बाप, चलऽ लागलै यौ। आप चल जे बैठियौ न। वाह, देखियौ ने की आनि देल। आब कहू न। आनि देखू की छै। दख देलियै। कहू तऽ की छै? देखबै तहन कहबै। नहि, पहिले कहू ने, गेस करू ने की छै। की होना? अहें लानने छी। एके दाम में कहऽ पड़तै? हाँ, एके दाम में। दोबारा कहबै तऽ नहि देबै? नहि, तब नहि देब। दए दिन यौ, नहि खा से तब फिरता करि देबै। नहि करू, दए दियौ। नहि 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 देब। नहि देबै? नहि। की हेतै? गेस करू ने। साड़ी हेतै। बैठू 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 बैठू। हाल देखू ने, साड़ी है ना छी। बस से कोर में नीक से निकालू न यौ। अरे बा, कते नीक साड़ी छै। नीक यऽ? आ जेहने सोचने रहियै तेहने भए गेलै, मगर आब देखबै तब न, आ फिट खेतै देहमे तब न। रुकू न, देखै अहें छियै। जकाँ यऽ साड़ी, अहाँ जेहन सुन्दर छै अहें जकाँ यऽ। नहि नीक लागैया, नहि लाब हम ई साड़ी ताड़ी। अरे नहि नीक यऽ? नहि नीक यऽ। कतेक छै ई साड़ी से था यऽ? कतेक यऽ? 2700 के। 2700? हाँ। यदि नहि होइया अहाँके किनल तऽ हमरा कहबै तऽ नहि हैत। ओहने साड़ी 2700 मे लेलियै। अरे तोरी के 2700 कनिये भेलै? कहलहुँ तऽ उंगरी पर कते भेलै 2700? 2700 5 आ 5 1000 आ 5 आ 5 2000 आ फेर उनका 5 देलकै तब 2500 यानी कि 2500 आ ओहिमे के फेर 100 आ 100 देलकै तऽ कते भेलै? हाँ, तब भेलै 2700। तऽ क्या दाम गणऽ पड़लै? क्या दाम? 7 दाम गणऽ पड़लै। हाँ, 7 दाम। 7 दाम जे गणलियै हाँ तब भेलै 2700। तऽ 2700 वाला साड़ी नहि छियै से? 2700 के साड़ी छै ई? तऽ हमरा एको रत्ती देहमे नहि नीक लागैया। देखू तऽ खाइ से पी। बाप रे बाप, कते नीक लगैया। बहुत नीक लगैया, बहुत नीमन। बहुत नीक लागैया। हाँ। एक बेर बैसू तऽ अहाँके देखा। बैसू। हमर पिन्हे वाला छै से? की भए गेल? एक बेर लगा लेबै की भेलै? अच्छा ठीक छै, लिअ हमरा लगाउ तऽ एक बेरी। हम अहाँके सूट लगा लै छी। लगा लै छियै? शर्ट लगा लै छी। अहाँ हमर साड़ी लगा लिअ। एक बेर लगाउ तऽ केहन लगै छै। लगाउ। हाँ। केहन लागै छै? अरे बाप रे। अरे वाह यौ, बड़ी नीक लागै छै यौ। कने ई उठाउ न। अरे बड़ी नीक लागै छै यौ। नीक लगै छै न? यहाँ के नीक लगा। बैठियौ न। आब हम आप जे आनि देलियै ना से आनिए देलियै। हाँ। आ बड़ी नीक छै। अब अहाँ के जे आनि देलियै ने खुशी गिफ्ट भेलै। हां गिफ्ट। ई साड़ी हमे हां ककरो न देबै। ककरो न? ककरो न देब। हां। अहाँ के मम्मियो के नहीं देब। हां। अहाँ के बहिनो के नहीं देब। आ सुनू ना। हां कहू ना। बहिन जे एते अथी में राखा राखी बान्हेला। हां। तब दोसर साड़ी कीन के दे देब, हम नहीं देब ई साड़ी। ई नहीं देबा? फर्स्टे फर्स्ट हमर दुल्हा एते नीक साड़ी देलकै इनका आ से साड़ी एकरा बहिन के हम देबै। ई पहिलुका साड़ी छै हमर। हां। जहिया से बियाह कए के लियै तहिया से तऽ नहीं देने रहियै। फर्स्टे ई साड़ी देलियै ना, ओहि दुआरे ई साड़ी अहाँ के बहिन के हम नहीं देब। अरे तोरी का पसीन लागल पहला से लय के मन सलाना आ पहला नहीं छै नहीं छै नहीं छै नहीं छै करे छले की। आब साड़ी काल्हि आइ सब कहू। हां काल्हि से साड़ी हम लगेबै। काल्हि से? हां। आ सुनू ना। हां कहू ना। काल्हि ओतऽ जेबा। कतऽ? साड़ी लगा के। कतऽ? हॉल। हॉल? हां। हॉल कहै छी कि हॉल कहै छी यौ? हॉल नहीं है। हम तऽ कहै छी हौदे कहै छी। अरे तोरी को बाप रे बाप। तब कथी कहै छी कौन नीक? हॉल ये पिक्चर देखे वाला, फिल्म देखे वाला। पिक्चर देखे वाला। अपना घर में टीवी छेबे केलै, वएह में देख लेबै, मोबाइल में आइ काल्हि देखै से ओहि में देख लेबै। बात तोरी का तऽ बाते न बुझलियै हम। हॉल जाके हम की करबै? हॉल जाके ओहि में बड़का टा का पोस्टर लगल रहे छै उजरा जकाँ आ ओहि पर देखबै छै फिल्म। दुइये गोटे जेबै यार? तऽ दुइये गोटे जेबै ना। साड़ी अहाँ बड़ी नीक आनि देलियै। हां। आनि देलियै ना? अहाँ के साड़ी तऽ हम पिन्हा देलहुँ। हां। हम जीत गेलहुँ, अहाँ हमरा शर्ट पिन्हेलियै। एहे नहीं पिन्हबा। अना सुनू ना। नंबर चांस छलै। ए अना सुनू ना। हां कहू ना। एकटा बात कहब। कहू ना। ककरो नहीं ने कहबै? नहीं कहबै। कहू। आइ अहाँ बहुते नीक लागै छै। बहुते नीक लागै छै? हां। बहुते नीक लागै छै केना? हां ये अहाँ बहुते नीक लागै छै। ई टिकली के आनि देलक? अहाँ तऽ आनि देने रहियै, बिसरि गेलियै? ए बा टिकलियो बहुत नीक लागैया लेकिन। बहुत नीक लागै छै। हां। हमरा कुछ शंका लागै छै। कथी? अहाँ ई साड़ी आनि के हमरा फंसा लेलियै। हां। हमरा गप मारै छी। हां। ना? हां। शायद दोसर लड़की के ना अहाँ देखलियै यौ तब हमरा कहै छै अहाँ बहुते नीक लागै छै। हम तऽ देखै लए नहि नीक छै। अहाँ के कहै छी दोसर लड़की, हम किया जेबै देखै लए? हमरा विश्वास नहीं है, हमरा कहै छै अहाँ। सब दिन अहाँ हमरा कहलियै अहाँके चालि नहि नीक यऽ, अहाँके व्यवहार नहि नीक यऽ, अहाँ देखै लए नहि नीक छै। आइ कहै छी उनटले अहाँ बड़ नीक लागै छी। अरे सुनू ना। कहू ना। आइ अहाँ बहुत नीक लागै छी। ठीक है कसम से। हमरा देख कहै छै कि दोसर देख कहै छै? से अहाँ देख कहै छी। हम जाइ छलियै ना। हां कहू ना। तऽ अचानक अहाँ के याद चलि एलै, बुझलियै? एकटा बात ई कहू। हां। अहाँ जाइ छलियै। हां। दोसर लड़की के देखलियै तऽ हमर याद चलि आयल। ना दोसर के नहीं देखलियै, अहीं के देखलियै हम। हमरा देख के तऽ अहाँ कहियो नहि एते खुशी होइ छलियै। हाँ। आइ केना खुशी भए गेलियै? आइ कुछ और बात छै। साड़ी जानि देलू? वएह तऽ बात हमहूँ सोचै छियै, साड़ी जानि देलियै हमरा। हां। सोचना हवे अहाँ कि अहाँ तऽ हम दोसर लड़की के देखली तऽ ओकरा हम एते फायदा छै, हम एते खुश छियै। हां। मगर ओकरा एकटा साड़ियो टा नहि लेने जेबै तऽ ओ हमरा की कहतै? ते सोच के साड़ी लए के ना ना अहाँ गलत सोचि रहल छियै। हम नहि सोचै छियै गलत, अहाँ सोचैत हेबै गलत। अहाँ खातिर आनलू। ठीके छै, साड़ी के राखि लै छी। हाँ। यदि साड़ी दराज में से पार भए जेतै। हां। अहाँके एहि घर से निकलऽ पड़त। अना सुनू ना, तरकारी यऽ? तरकारी? हां। हम तऽ बिसरि गेल रहियै। अना सुनू ना, आइ अहाँ बहुते नीक लागै छै, बुझलियै? हां। दुनू गोटा चलू ने जाइ छियै। बस कतऽ जेबै? तरकारी आनै लए। तरकारी आनै जेबै? हां।